आ ई कथी के खीर छै? दाइ, चाउर के खीर छै। ई सब खीर हम नहीं खाइ छी। हमरा मखान के खीर दिअ, मखान के खीर हम सब खाइ छी। कहू तऽ, एतबीटा के बच्चा आ ताहू में कहलियै जे देख गे दाइ, मखान के खीर तऽ नहि बनेलियो, हम तऽ चाउरे के खीर बनेलियो है। से हमरा ओ कहैया जे ठीक छै, चाउरे के बनेलहुँ हेँ तऽ कोन चाउर के बनेलहुँ हेँ? गे दाइ, कुमारि में तऽ इएह खीर होइ छै। आब इएह बनल छौ, इएह खा ले। अगला बेर तोरा लए हम सबटा साँठ राज कऽ के रखबो। नहीं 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 नहीं, अगर चाउरे के खीर बनेने छी अहाँ तऽ कोन चाउर के खीर बनेने छी? तुलसी फूल के खीर छी या मालभोग के? बासमती या कतरनी के नहीं खाइ छी हम। नॉर्मल अरबा चाउर के खीर तऽ हम किन्नो नहीं खाइ छी, हमरा एलर्जी भऽ जाइ। कह तऽ दाइ, एहन गिरथाइन कहाँसँ ओकरा एते बुद्धि छलै एतबीटा बच्चा के? काकी, ओकर बिनियाई सब सुनि कऽ तऽ हमरो तुलसी फूल चाउर के खीर खाय के मोन भऽ गेल। अहूँ सबके भए रहल हैत। तोरा खाली बैसल बैसल फुराइ छौ।